लॉकडाउन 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 कते लॉकडाउन आ एम्हर एम्हर हमरो सबके तलब काटि लेने है सरकार केना के घर चलत आ एम्हर ई ई छौड़ा ई सोनुआ ई ई बी ए पास कऽ लेने है तैयो नौकरी नहि खोजे है oh, no. या देखै छी या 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 ई जे वैकेंसी खुलल है खरदारमे हँ एकरा हम कहैके छै रे सोनू सोनुआ रे सोनू हाँ बाबूजी देखी तो बौआ रे ऐजा खरीदार के वैकेंसी खोलने है देखी देखी या भर नहीं तुम बुझले कि नहीं ए हाँ। तलब 10,000 आ 10,000 के तलब हम लेबे कथी भेल तो बौआ रे नीचे से आदमी सब लोग सब ऊपर में जाए है देखी 10,000 कोनो कम नहीं भेलो 10,000 के बाद में तोरा 20,000 होते 30,000 होतो 40,000 भर जेतौ बुझले कि नहीं रे ठीक नीचा तऽ से- कहै छी हाँ, बाबू। नीचा से शुरुआत करिए और ऊपर में चल जाइए अखनी देख समय काल ठीक नहीं हो सब गोड़ा सगुल में मिल के कमेबे तब घर निक जगह चलतो रे बौआ होती बाबू वही के बात मान ले छी हाँ। हम बैठल बैठल हमहूँ बोर भऽ गेल छी आ मुदा निकलली कतऽ बाबूजी वैकेंसी या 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 लिखल है जनकपुर धाम के मूली चौक में 2 बजे दिन के 2 बजे आई आइए फेनो आइए। हाँ आइए दिन के 2 बजे चल जाइए बुआ जाए ला तऽ हम चलि जेबै लेकिन जाउ ककरा संगे अकेले जाउ और एगो साथी हो ना संतोष कह के हाँ। ओकरे चले चल जाओ ओहो पढ़ल हो ने बीए पास ओहो कहीं नहीं हो ने ओकरो लेके जाओ ना त ओकरो कहीं भऽ जायत तोरो भऽ जायत सब गोटा के मिल के खुशी ठीके बात छै बाबूजी ओहो रही भरि दिन बैसले हाँ जो जो हमहूँ रहै छी बैसले जो रे बो चल ओकरे कहै छी चल ना दुनू गोटा संगे चलि हाँ, जेबै हाँ, हाँ, जो, जो, जो। कमा तनी करब ने हाँ तऽ जी बाबूजी जाइ छी हम ला तऽ ला लिया लिया हेतै। हाँ अब ई छोड़ा कनी लाइन में आले हाँ हमरा बात मने छै आजकल बड़ मने छै जो रे बेटा कनी नीक जगह जो संतोष के लेके जाइए नेता कहाँ हो जाए घर में नेता यो संतोष की सोनू यौ जी जी कतऽ यौ यो अहीं रही कनी भेंट घाट कऽ लै छी कनी मिता सर आ कहू कहू की खबर आउ आउ बैठू बैठू बड़ी बनि ठनि के आयल छी की बात की कहू एहन काजे पड़ि गेल छै केहन काज यौ की कहू मिता बाते एहन छै कि बनल ठहरऽ पड़ल है केना चाय पियब नहि नहि चाय के अथी नहि करू हाँ बाबूजी कहलक कि वैकेंसी मुरली चौक में निकलल है की मुरलिया चौक पर मुरली चौक पर आ टाइम है 2 बजे आइए दिन यौ एके घंटा टाइम है तऽ की करबै है एके घंटा टाइम तऽ कथी भऽ गेलै जल्दी जल्दी तैयारी हो आ चलै छै आइ नौकरी लैए के आबऽ के ओ जी रफ एंड टफ की तैयारी है हाँ चलै छी रास्ते में टाइम बितबै छी हाँ आ किछु चीज बातोचीत करब हेतै चलू तऽ हाँ? चलू हेतै लिअ लिअ। हम तुरंत आबि गेल आउ आउ यौ मिता कते लेट लगबै छै जल्दी आउ ने ओ जी हम सुपर फास्ट जकाँ तैयारी भऽ गेलियै अहाँके छी लेट भऽ रहल छै वाह, भऽ वाह। गेलै हाँ? ओहिठाम जूता पेन्हब आ निकलब करे हाँ, चलू चलू हाँ, अपनो चप्पल लगा हेतै मिता चलू आउ ले चलू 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 की कहू बेटा लॉकडाउन के समय में हमरो दिमाग लॉक भऽ गेल यऽ बुझलियै आब बुझाइ एहिठाम हैत इंटरव्यू के अहाँ सब इंटरव्यूए दै लेल आयल छी की जी, जी, जी। एहिठाम हेतै हाँ, एहिठाम। कए बजे से शुरू हेतै अब जे है 10 मिनट में। अच्छा अच्छा हेतै। तब तऽ कुर्सियो नहि तऽ अपना सब ताले साइडे में बातचीत करै छी। जी मिता चलू किछु किछु नया नया बातो करै छी। नमस्ते मैडम। बैसू। अहाँके नाम? जी, संतोष लाल दास। नेपाल के पहिल राष्ट्रपति के छै? डॉक्टर रामवरण यादव। विजयलक्ष्मी मीडिया फाउंडेशन के स्थापना कहिया भेल रहै? कारोबार अपने के जहन कार्यक्रम सबके बात कहल जाय तऽ 2075 से शुरू भेल रहै, लेकिन 2076 2 महीना 30 गते दर्ता भऽ कऽ बहुत एहन फेस्टिवल भेलै, भोज भतेर भेलै। अखनो काम शुरुए छै। की अहाँके बुझाइए जे पृथ्वी गोल छै? बहुते रास वैज्ञानिक सब कहै छै गोल छै, मुदा ओ सुन्तलाके आकारमे छै। लेकिन अखन ठीकसँ बात करल जाय तखने कोनो वैज्ञानिक ओ सिद्ध नहि कहि सकलैया जे गोले छै। ठीक छै। अहाँके सी वी हमरा लगमे, हम अहाँके कॉन्टैक्ट करब। Thank you. बचि गेली चांस पूरा। हाँ, बड़ा मारि। मिता, कहू ने, कौन से पूछलक? कथी पूछल से बात नहीं, अहाँके कुछो पूछत ने तऽ पहिल के जवाब अहाँ देबै डॉक्टर राम बरन यादव। डॉक्टर राम बरन यादव, बुझलियै? दोसर प्रश्न जखन पूछत तऽ अहाँ कहबै 2075 सालसँ काम सब शुरू भऽ गेलै। हँ, लेकिन 2076 2 महीना 30 गोटे जाके ओ सफल भेलै आ कथी कहै छै, अखनो बहुत भोज भतेर फेस्टिवल सब भऽ रहल छै आ होइते छै, बुझलियै? आ तेसर प्रश्न पूछत तऽ कहबै अखन तक कोनो एहन वैज्ञानिक सिद्ध नहि करि सकलैया। हँ, ओतबे अहाँ कहबै, अहाँके पक्का नौकरी भऽ जायत। वाह मिता, आइ तऽ हमर पूरा चांस है। लिअ। लिअ। बेस्ट ऑफ लक। अबै छी नौकरी लैए कऽ। Next. ते मिता। Am I calling ma'am? की नाम है अहाँके? डॉक्टर राम बरन यादव। Oh no! जी। अहाँके जन्म कहिया भेलै? मैम, जन्म तऽ ओ प्रोसेस चालू भेलै 2075 सालसँ, लेकिन 76 2 महीना 30 गो जाके सफल भेल आ प्रक्रिया अखनो चालू है। हे भगवान, कोन पागल चलि आयल छै इंटरव्यू देबऽ लेल। की भेल मैम? अहाँ पागल छी? मैम, लोक सब तऽ कहै है, लेकिन अखन तक कोनो डॉक्टर वैज्ञानिक पता नहीं लगेल कि से हम पागले छी। की भेल मैम? किछु नहि भेल, जाउ अहाँ सब। केना ना बजै छी मैम? जाउ अहाँ सब, केहन केहन पागल छै लोक इंटरव्यू देबऽ लेल। हे मैम, हे, हमरा नौकरी के बड़ जरूरी है मैम। ए बाऊ के हमर पीठी में हार्ट अटैक आबि जेतै। मैम, नौकरी के बड़ जरूरी है। जाउ अहाँ सब। मैम, दया कर। हे भगवान, केहन केहन लोक चलि अबै छै इंटरव्यू देबऽ लेल।